बाप रे बाप, रौदा गर्मी तेहने प्रचंड, घर से बाहर निकले के के हमरा अंगना में सिगरेट के ठुठा कोई आयल हेतै बुझाइया। एते के पिलकैया की छै आरो तोरी के, हमरा तऽ कुछो नहि फुराइया। कहियो ने जे सिगरेट के दराज छलै ई घर में से दू दू टा सिगरेट के देखै छियै पी के जहीं तहीं फेंकने छै। के पिलकैया, कतऽ गेलैया? पार्वती झा गए दैया, यो कतऽ सटि गेलै? एक तऽ रोड गरम, ई देखै छी जे माथ गरम भऽ गेल। कतऽ सटि गेलही? की कहै छी बाबू, हम तऽ अही ठिन छी। अही ठिन छी? एक बेर मे नहि सुनाइ दैत रहै छौ तोरा सबके? आँय, घर मे कनि काम छलै बुझलियै, तऽ उएह कहलियै कऽ लै छी, तकर बाद जाइ छियै जे की कहै छथिन बाबूजी। एक बेर ओ बजल करे पामर नहीं यऽ, भाट जकाँ चिचियाइत रहै छै, बजैत नहि रहै छै। तो सब नहि मन खिसियेतै, ऊपर से एते गरम। तऽ कहू ने, की कहै छी बाबूजी? कहू ने, देखी एतऽ की छै ई? ई? हँ। ई ई तऽ सिगरेट छियै बाबू यौ। से तऽ देखै छै, लेकिन ई नहि देखले तू से के पिलकैया? आय, तू कतौ? हम कतऽ जेबै, हमरा कहू ने। कहलियौ, तू तऽ नहि पियै छै। गे my गे my, यौ हम कैला सिगरेट पीबै? केहन बात अहाँ हमरा कहै छी? हम नहि पियै छियै सिगरेट। तऽ के पियै छै? हम पियै छै? भूत आबि के पियै छै गाममे? आय, एहि घरमे? अयो, भूत आबि कऽ नहि आयल हेतै, कोइ अंगनामे तऽ पीने हेतै। हम नहि देखलियै हन के पियै छै से। अच्छा, कोइ आयल छलैया? हँ, आब आयल हेतै। हम तऽ छलियै घरमे काम करैत, हमरा तऽ देखते छियै, हम काम करैत रहै छियै हरदम, कोनो हम बैठल रहै छियै? हँ, भरि दिन तऽ तू कामेमे रहै छ। आ कतऽ गेलै यौ भौजाइ? भौजाइ ओहो हेतै कतौ काम करैत घरमे, कतऽ जेतै? अंगनेमे रहै छै, कतऽ जेतै? हँ, रहै छ सब एके अंगनामे, लेकिन के कतऽ छै, की करै छै, ककरोसँ कोनो मतलब नहि छै। अच्छा ठीक छै, हमरा तऽ केना कहू, रुक, चल जो काममे, जो जो काममे। यहाँ छै खाली कि ठीक छै, दोसरो हम छै? जाइ छी, हमरा कनि खाली देखा दे। हमरे हमरा घर बिगड़े से पहिले घर सैता पड़तै कि नहि? देख देख देख, इहो में छै। के एहन मेजबान चलि एलै जे सिगरेट पीते हमरा घर में? बाप रे बा, की देखै छी? कहियो जे सोचने नहि छलियै, कहियो जे अपना केने नहि छी, से आइ देख रहल छी। देख, पाइपो में छै बीड़ी पी के फेंकने। भगवान हो, के पियै छै हमरा घरमे? एते देखै छियै जतऽ ततऽ फेकल। कनि निगरानी तऽ राखऽ पड़तै, नहि तऽ नहि होयवला छै, बर्बाद भऽ जेतै घर। कोइ बीड़ी पियऽ लगतै तऽ कोइ सिगरेट पियऽ लगतै, तऽ कोइ गजपिया भऽ जेतै, तऽ कोइ भंग पिया भऽ जेतै। केकरा केकरा सम्हारबै? कनि हमरा नजर दिअ पड़तै, के केना कथी करै छै से सबके हम नजरमे राखऽ पड़तै, निगरानी करऽ पड़तै, नहि तऽ नहि हेतै। ओना हेतै तऽ नहि एलै यऽ ने। भूत तऽ नहि पिलकैया, हवा बिहाड़ि तऽ नहि पिलकैया, आ उड़ियाके तऽ नहि एलै कोइ, तऽ जरूर यहाँ अङ्गनाके ककरो हाथ छियै। चलू नुका के हम राखि दै छी एक बेर। जाइ छी, कतऽ गेलै कनिया, बोलबै छी। काम करै छै, कहै छै कनिया मोतिहारी वाली छ कनिया। सबके सुसनी बेमारी पकड़ लेलकै, कान में छै रुइया ठूसने आ मुंह में हाँ, छै बाबूजी। लड्डू। हाँ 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 करैत रहे। की हाँ कहै छथिन? की कहै छै, मुड़ी कहै छियै। कान में कथी छला धल, सुनाई नहि दै छला की? बर्तन मजै छलियै। बर्तन मजै छलियै, बर्तन मजै छलियै, बर्तन मजै छलियै तऽ की सुनाई नहि दै छला? हाथ हजबार छलियै बाबूजी, कहत ना। कहथुन। कोइ आयल छल अंगना मे? नहीं, केओ नहीं आयल छलैया। कोइ नहि आयल छलै? नहीं, बौआ रहलखिन आ हम रहलियै। अच्छा ठीक छै। कोइ नहि नहि आयल छलै? फेरो पूछै छियै हम, कोइ नहि नहि आयल छलै? नहीं बाबूजी, केओ नहीं आयल छलैया। सएह तऽ ई केना एलै, ई केना एलै? कनी आँखि फाड़ि के देखै, ई केना एलै? हम की जाने गेलियै कतऽ से। हम की जाने एलै? घर मे रहै छ तू सब आ जानते पड़ोसिया आय। हम नहीं जाने छी ई कतऽ से एलै अंगना घर में। तऽ अपन घर में अपन अंगना में की बीतै छै, की के की करै छै, ई छौड़िया कहै छै नहि पियै छी, ई कहै छै से नहि देखै छी, तऽ केकरा से हम पुछबै? छौड़ा से हम पुछबै? आब दही छौड़ा के कनी इएह पियैत हेतै, आइ हम देखै छियै। बाबूजी, हम कनिया बहुरिया छी तऽ हमरा की मालूम कि अंगना में के अबै छै, फेंक के भागि जाइ छै। कतौ एना देखा। हाँ बाजत ना। कतौ तू ने की कहै छ? कहलियै कतौ तू ने पियै छ। केहन बात बजै छथिन ई? केहन बात बजै छै? निमन बात बजै छी। बजत बजत किछो बाजै छथिन। किछो केना बजै छै? हमरा तऽ तोरे पर शंका लगैया, देखै छियै ठोरो कारी भए जाइ छै तोहर चूना लगा कऽ। बाबूजी, हमर ठोर हिन कहिया देख लेलखिन? कहिया देख लेलियै? कहियो काल उघार भऽ जाइ छै मुँह तऽ देखा जाइ छै। बताउ तऽ, उएह सब देखैत रहै छथिन। मतलब बताबऽ देते बड़ के इल्जाम लगाबै छथि हमरा पे। हम कनिया बहुरिया आदमी, हम सिगरेट आ बीड़ी पियैत फिरबै? पुछलियै इल्जाम कहिया लगलियै हम तोरा पर? हम नहि जानै छी कतऽ से एलै। रुक, छौड़ा के हम हुड़पेटै छियै कनी। कतऽ गेलैया, कतऽ गेलैया बुलंता? हमरा ना कह के गेलै ना। सब मत सुन भऽ गेलै, सब गार्जने भऽ गेलै घर के, कोई ककरो से नहीं पूछते। रामलाल छाड़ो, एडो रामलाल छाड़ो, आब बाबू, बाप रे बाप, भोज जे छियै आय सात गाम नोतने छै दरपिया काका। बुली की कटहर के कोफ्ता भात, गमकै वाला चाउर के भात, दाल, पापड़, सुपे बरबे पापड़। बाप रे बाप, आइ तऽ होशते जेतै। यहाँ चाटने घुरै छी? भोज छै तऽ नहि खेबा? कहने छलहुँ या अथी नहि गेलियै? कथी? अगर लोहिया आर नहि धो देने रहियै? जे भल चट्टा कहीं कि यहाँ पर चट्टा जकाँ चाटने फिर जाके सबके घरे घरे अंगने अंगने। कहने रहे अथी भोज के अथी आरो आनलकै ने भनसा आरो करे वाला, तऽ उ सबटा करा तरा हम धोए देने रहियै, नाश्ता देने छलै। इज्जत कमाए में बरसों बरस पुश्तो पुश्ता लागि जाइ छै, लेकिन इज्जत गमबै में एक मिनट काफी होइ छै, से बात एहिमे बुझै छी? इज्जत कोन कहिया हमर इज्जत छलै जे गमा गेलै? घर में आयल छलो कहले से चलिए हमर घर में काम छै, कनी सहयोग कऽ दिहे। नहि। ए बैठ बैठ। एहन गमकै वाला भोज छै, सामान सब चाउर बासमती कानी गम गम करै छै। भनसिया साला जे देलकै खाना बना कऽ, कते सेन दै छै, हमरा तऽ मन जी से हिर हिर पानि खसै छलै। घर से निकल दी सब दिन के लागी निकल दू। आ नाता देने छै तऽ नहि जेबै भोज खाय लए? नाता देने छै तब जेबै। हमरा हमरे ने देने छै। जबो हम अखुनते मुँह मुँहे हम बदलि देबो, हम नक्शा हम बदलि देबो। सुन कहाँ जॉन्डिस भेल छै हमरा ई देखबै छ? चुप। सिगरेट तिगरेट पी छी? हम? आ तू सात धर्म के क्रिया खाइ छै, हम कहियो सिगरेट वहाँ सैद देबो हम एके लाठी में। तो हम सिगरेट कहिया देखलो पिए? तू नहीं पिए छे? हम कहियो सिगरेट पिए छे हम या? हम नहीं देखलहुँ कहियो। नहीं कहीं नहीं नहीं देखलो कहियो। अच्छा अच्छा तो कोई आयल छलै अंगना में? आयल हेतै। कहै छै नहीं आयल छै त ई कतऽ से एलै? ई अपने अंगना में छला? नहीं दोसर के अंगना से हम उठा के लोलियै या बुझली कि नहीं। एगो ओतऽ भेटलै एगो एतऽ भेटलै, ई अथी में गंदा फेंके वाला कार्टून में भेटलै त पाइप भीतर में नुका नुका के फेंकै छै। की छियै रौ के छै भूत आबि के पियै छै बाहर? ए छोड़ी पार्वती ने पियै छै। पार्वती पियै छै, उ कहै छै हम नहि पियै छी, ई कहै छै हम नहि पियै छी, तू कहै छी हम नहि पियै छी, त हम पियै छी रौ। आय कोई आयल रहे गाम रह तकरा दंडी लगा क क्यों नहीं आयल छलियै? रुक ओनाहिते तमाशा लगा तू सब घर में राख ही राख देखै छियै हम। देखैत रह देखै छियै हम। कथी देखै छी? सिगरेट पियै वाला आदमी लगै छियै। त के पियै छै से पता लगबऽ पड़तै ने। हवा बिहार में उड़िया के आयल हेतै कतौ। हवा बिहार में घर त चारू कात से निजाम छै रौ, घरे घर छै त हवा बिहार उधिया के चलेतै या। सबके देख लेबो हम। पता की कात करऽ लगै छै? सब किछो नहि छै, ई बड़का बात छियै, घर बर्बाद होय वाला बात छियै। सबके हम देखबो, ककरो पकड़लियौ तऽ हम एकर हम देखी ने के की हाल करै छी। दूरा तऽ तेहन बात बाजे लगै छी ना। धुर धुर क्या धुर धुर वाली गे। हम कन्या भरी आदमी सिगरेट बीड़ी पिए चल गए। नहीं पिए छी तऽ धुर धुर कथी? सब सब आदमी एकेटा बात बाजै छै। की धुर तऽ मने ठीक जाउ ने अहाँके ये रहैए। ये हे या वे हे करैत रहै छै। बुढ़वा डेंजर छै, सब चीज के ई देखैत रहै छै। डेंजर छथि तऽ हम हमे पी लिअ जे हम अपन दुनू आदमी तऽ हम जानने छियै। अरे बाबा नहीं पीली तऽ कहीं नहीं दही, हम सतवर्ती छियै। कते बेर बाजू कि हम नहीं पीली, हम नहीं पीली, हम नहीं जानै छियै। झगड़ा छूटि गेलै ना। हमरा से भनसा नहीं करी आइ भोज छी। भोज जाउ ने ठूस सब। अरे अपनी कसम चार जे गम कहिए कनिया हे भगवान ओना होती त बियाहो में न हमरा बियाहो में न होती स्टैंडर्ड रखियन दे कया जरा लिख करैए ना। कया जरन टेस्टी लगै छै तमे कया जरल कतऽ से लेबे। भोज भात लाते तिरपित हो जतै आदमी। मुल्का बड़ा झोट ना बाप रे बाप, 7 गांव के लोग आवे छै ओइ बीच में बैठ के खेबै हमहूँ। तो त घाई नहीं ने बैसल छलियै ना, भोज बनै छी ओतऽ। आ कहियो काल भोज होइ छै तऽ नहि खेबै तोरा कथी लए मुँह सेब तोरा कहै छौ? जाउ ने अखने से बैसल रहब ओतऽ। रात रात में भोज होती तऽ अखने से बैसल रहब। लोटा दिया लोटा दिया जायब लोटा ओतै भेट भेट जेतै। बाबू बाबू खिसियाइ तहूँ खिसियाइ छी, तोरा नसीब में लिखल छौ भोज। तऽ बिना न्योता के केकरो यहाँ केओ नहीं जाइ छी खाय। हे लोहिया आरू का कलछुर आरू माँजि देलियै ये, ओहिमे बेसी ऐंठो आरू लगल रहै। एक बेर कल पकड़ देलियै एना कऽ फिसकारी मारलियै सब धुआ गेला, नता दए देलकै तलाक सीना। अहाँके नता दे देलक ना? जी। घरे नहीं ने आयल है कहे? घर कथी लए कहतै, घर में तोरा देतौ नता, मौगी कम भोज भेलै यौ। हमरा नहीं दितियै, बाबूजी के नहीं कहतियै दूरा पर कि काका ओ न्योता छौ। बाबूजी छै दोसर मंजन में, बाते ने बुझै छै। अहाँके जे करे के करू, जाउ घाई लगाब बैस के भोज खायब ठूस सब ओतऽ जाउ। हँ तऽ हमरा सबके खाना नहि बनाय, भोज रहै छै हमरा तऽ एना एकरा काँट गड़ैत रहै छै। नसीब में लिखल रहै छै भोज आ काज, नसीब में लिखल रहै छै, छोड़बै ने किछो कह। देखै छी केओ अछि क्यों नहीं? बड जोर माथा दुखाइए, एते बैसै छी। बाप रे कते माथा दर्द ये रे दादा। देहो हाथ चढ़ जाए जते नहीं सब काहे काहे केलक, बड माथा दुखाइए। बाप रे, पी जे लै छियै तऽ माथाके दर्द एकदमे ठीक भऽ जाइ छै। घरके काम काजसँ बहुत थकल रहै छी। एगो तऽ ई छौड़िया आके मूड़ी पर बैस गेलियै, फरमाइशी करती 5 बेर चाय बना कऽ दियै, चाय बना कऽ दियै। दै छियनि बना बना कऽ ठूसै ले। ई तऽ सिगरेट के गंध जकाँ लगैया। अच्छा, आइ पकड़ियलो ओहि घरमे से। हे भगवान, का घिघौली आइ काल्हि के घिघौली मौगी। हे भगवान, देख, भट्ठा सुनगाबै छै, चिमनी बारै छै। देख हो, आइ काल्हि के जनमलही मौगी गई माय। हम कहै छलियै घरे में छै ककरो, मुँह में फेंक देलै। दादा गए दादा, सबटा धुआं। कहियो जे लोल पर नहि लेने रहो। बाहर निकल गए, बाहर निकल तू घिघौली मौगी। ईटा पकबैत रहै छै नुका नुका के। बाहर निकल, बैठ एतऽ बैठ। बड़ सतबरती छै तू, बैठ। बैठली कि नहि बैठली? मुँह चीरी बैठ, कहै छौ एक बेर बैठ। बड़ सतबरती बनै छलै। बड़ के पियै छै आय? तखन पुछलियै, कहल नहि भेलौ। नहि, रुक, घर से हम निकालबौ घर से छौड़ा के। आब अथी तोरा हम, तोरा आब हम हर बीरो मचा देबो हम घर में। सब घर के संस्कार खत्म कऽ देलकै। सिगरेट पियै छै आइ काल्हि, गांजा पीते, परसू घर बेच के पीते, घर में आगि लगा देते, पर चारम दिन चरस गांजा खेते, सब कुछ खेते। तब हम केना रहबै हो घर में आय? ई घघौली मौगी, ई घघौली मौगी के हम ठीक पड़बै आय। हम ई सतबरती बनि धऽ देबो हम एके अथी में, हम बच कहिए देबो हम। हमरा तामस उठल छै आइ, कहि देलियै यऽ हमरा अखन बड़ सत बजे मुँह झापै छै मुँह। लाज लाज तेना होइए तखन, लाज हेबे नहि करै छलै सिगरेट पियै वला। अखन लाज मुँह घाट पुतहु छै, ताहि दुआरे कनि लिहाज करै छै, नहि तऽ हमरा से कोइ नहि बचलैए। ई चुनालाल से कोइ नहि बचलै चुना लगा कऽ। हेरौ छौड़ा, छौड़ा, आइ हम धऽ देबै हम। बैठ बैठ हौ, मरि गेलियै हम, नहि जेबै आब हम घरमे। एहन देख, राम रामलाल छाड़ौ। ओए ओए करे हम एतऽ एतऽ आ। भोज खाय गेलियै तऽ तोरा की हेतौ? ससारि देबो हम एके लाठी में, हम ससारि देबो। भोज खाय ले जो, बहू के सम्हार दे, तब दुनू के हम ठीक कर हम। बड़ सत बड़ता। हे, की भेलै का बात ना? एना के तऽ बाघ जोगाइ छड़पले या। एके दैया ठीक है, एतऽ आबै, एतऽ सबके सामने हम कहबै आइ, आइ सबके सामने हम कहबै। की कहै छी बाबूजी? बैठ एतऽ। घर बिगड़ गेलै, नहि सम्हरे वाला छै ई घर आब। की भेलै? चोरी करै छै ई? चोरी करै छै, सिगरेट ढुकै छलौ, सिगरेट। सिगरेट? हाँ, फेरो तू बाप पर विश्वास नहि ने करबी, बहू के बड़ विश्वास। बहू जे कहै छौ से बड़ तोरा सोहनगर लग छौ, बाप के बोली नुनगर लगै छौ तोरा। बाप रे बाप, भोज लगलक हन बाबू। ओए है गोय, हम करा देबो एके मुक्का में हम। अखुन पूछी बहू से, हमर बात तऽ पतिएबे ने, पूछी बहू से। सुनू ने बाबूजी। हाँ, की कहै आ छी? भैया, अहूँ सुनू। आइ 2-4 दिन से हम सिगरेट के अतेक धुआं जकाँ आ दोसरे रंग गंध आबै छलै, लेकिन भैया हम डर से नहि बजै छलियै जे हम बजबै तऽ अहाँ सब कहबै कि जे भौजी के झूठे से कलंक दै है, ताहि दुआरे बाबूजी हम नहि बोलै छलियै। तो वो एक नंबर के चमकुटनी छै। जब पुछलियौ तोरा तखन नहि कहना चाही। दऽ देबो हम एक झापट में, हम सीधा कऽ देबो। ई छौड़िया तोरा हम, रुक, बहू के कही ओतऽ जो, चेक कर कथी छौ, मुँह सुन की सुन बा से पूछ ओतऽ। बाप रे बाप गए हुक्का के पानि जकाँ तोहर मुंह गनाय छौ गे। ठीके सिगरेट पिए छी गे? सिगरेट पिए वाली, आदिन से तोरा गाजा भर के देबो। बोला भी जय कुमार काका के, जो तोहर काका छौ, बोला भी, हुक्का भरि भरि सिगरेट देतै। कतऽ के रखने छी बता? हे, सिगरेट कतऽ के रखने? निकाल दियो, बाहर दियो। सिगरेट पिए छी? ए कनिया छी की गे गजेरी छी गे? गे नशेड़ी गजेरी छी? बाप का का हम प्रोफेसर छै, हमर बेटी बम्बई में पढ़ै छै। गे बम्बई में यहाँ सिगरेट आरू पीली गे? कलंकनी गे, मरि जो है दुनिया से। ई सुनै से पहिने हम मरि किए ने गेलियै कलंकनी गे? तू किया मरबे? तू किया मरबे? जा, कलंक के टीका लगावे रे गए। गाम घर में कहते एकर बहुरिया सिगरेट पीबै छै। एरो बारि दही झोटा में, बारि दही, पियैत रहतै सिगरेट। हम हमरा से गलती भए गेलै। आब कुछो कर। बाबू से गलती मान। चलू अपना सब। बाबू से गलती कुछो मान। कर। हँ, जा दियौ। मान। जे करै छै से करै छै। चलू चलू। ओहि पर राख, थूक राख एहि पर, थूक फेंक, फेंक दे, फेंक दे सिगरेट वाली, फेंक। फट पिए दी जा। ना, कहियो नहीं पियब। तोरा हे काला पर मसाला हम पीस देबो। फेंकिएगा सिगरेट, फेंकिएगा। पकड़ पकड़, फेंकिएगा, फेंक। आदरणीय दर्शक मंडली, नमस्कार। अगर एहन संस्कार के अगर पुतोह या तऽ घर में कहियो भानस नहीं हैत। ताहि दुआरे हमरे बाबू जकाँ घर का कंडीशन में अगर राखे के या तऽ अहिना तहकीकात करऽ पड़त। नमस्कार।